आशा की ज्योत मैथिली कार्यक्रममे एक बेर आर अहाँके हम स्वागत करि रहल छी। तहन अपन भाइके नेहसँ भरल अभिवादन स्वीकार करू। पछिला अध्ययनमालामे हमरा लोकनि एहि बातक ऊपर बड्ड जोर देने छलहुँ हँ जे अहाँक संगति प्रभु यीशुमे जँ बड्ड प्रभावकारी अछि तहन अहाँ बहुत नीक नीक काजक करि सकलहुँ हँ, किएक तऽ जँ अहाँ प्रभुके सिद्ध इच्छामे चलैत रहब तऽ ई सभटा बात अहाँ अपना जिनगीसँ करि सकलहुँ हँ। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि विशेष रूपेँ देखब कि प्रभु यीशु मसीह जे अपन चेला सभक आज्ञा देने छलखिन ओ सब हुनक बातक कतेक दूर धरि लऽ गेलखिन अर्थात मानलखिन। एहिक ऊपर हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन करब। आउ एहिसँ पहिने हमरा लोकनि अध्ययन करी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी तहने आगाँ बढ़ब। हे सर्वशक्तिमान परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, हे कृपालु परमेश्वर, प्रभु जी हम अहाँके धन्यवाद दैत छी। प्रभु हमरा सब गोटेके ऊपर प्रभु अहाँ विशेष रूपे दया करू प्रभु, जाहिसँ प्रभु अहाँके वचन सुनैमे, पढ़ैमे वा सीखैमे हमरा लोकनि प्रभु सफल भऽ सकी। हमर श्रोता भाइ बहिनमे सँ प्रभु जे केओ बीमार छथि वा कोनो तरहक परेशानीमे छथि प्रभु हुनक परेशानीके अहाँ दूर कऽ दियौक। एहि प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी, आमीन। अब चलू हमरा लोकनि आजुक अध्ययन आरम्भ करि रहल छी। प्रभु यीशु मसीह अपन शिष्य सभक सामान्य दिशा निर्देश दऽ रहल छथि, मुदा एहिके बादो ई बड नीक महान निर्देश अछि। मुदा एहि बातक प्रतिपादन अपना जिनगीमे आवश्यक होयबाक चाही। जँ मान लियौ प्रभु यीशु मसीह अहाँके निर्देश देलनि, अहाँके दिशा देखा देलखिन, अहाँके निर्देशित कऽ देलखिन, एहिके बादो जँ अहाँ प्रभुक बातक नहि मानि रहल छियै तऽ एहिसँ अहाँके कोनो फायदा विशेष नहि होइत। ई बात प्रभु यीशु मसीह अपना मुखसँ स्वयं कहने छथिन। एहि बातक सोझा सोझी हमरा लोकनि एहि तरह बुझि सकलहुँ हँ। पद 23 मे एहि तरह बतायल गेल छैक, जहन ओ अहाँके एक नगरीमे सतायत तऽ दोसर नगरीमे अहाँ भागि जायब। हम अहाँसँ बड्ड सत्य बाजि रहल छी जे अहाँ इसराइलक सब नगरीमे अहाँ घुरियौक आ ओते नहि पायब कि मनुखक पुत्र आबि जयताह। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन दोसर आगमनक विषयमे संकेतिक दऽ रहल छथि। ओ कहैत छथि कि जहिया अहाँ सोचबो नहि करबै ताहि कालमे प्रभु यीशु मसीहक एहिठाम आगमन भऽ जेतैक। शिष्य लोकनि अपन गुरुसँ महान नहि होइत छथि आ नहि दास अपन मालिकसँ। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन अधिकारक विषयमे बता रहल छथिन। सोझा सोझी हमरा लोकनि एहि बातक एना बुझि सकलहुँ हँ कि एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन ईश्वरताक जे शक्ति छनि तकरा ओ प्रदर्शित करि रहल छथिन, तकरा ओ बता रहल छथिन कि हम के थिकहुँ। अब सब दिन एहि बातक ऊपर ध्यान राखू जे हमरा सब प्रभु यीशुक प्रस्तुत करऽवला मनुख थिकहुँ हँ। अब अहाँ जँ एहि बातक बिसरा दैत छी कि हमरा सभक मुख्य काज अछि प्रभु यीशु मसीहक विषयमे दोसर गोटेके बतौनाइ, आ जँ हमरा लोकनि एहि बातक नहि बता रहल छी तेकर मतलब इएह भेलै कि हमरा लोकनि प्रभुक दृष्टिमे दोषी ठहरि रहल छी। ई बात कोना होइतैक? कतेक लोक कहलखिन, कतेक लोक बता रहल छथिन, तऽ मुदा हम एक गोटे जँ नहिए बतेबै ताहिमे की भऽ जायत? हमर भाय बहिन, जँ एहि तरहक विचार अहूँके अछि तऽ हम अहाँसँ कॉल जोड़ै छी जे एहि तरहक विचारक अखने अहाँ परित्याग कऽ दियौक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन सब बेटा बेटीके कहलखिन कि अहाँके प्रथम काज अछि जे परमेश्वरक विषयमे अर्थात प्रभु यीशु मसीहक विषयमे सबके बताबियौक। जँ अहाँ इएह काज नहि करि रहल छी तेकर मतलब इएह भेलै कि अहाँ हमर आज्ञाके नहि मानि रहल छी। पद 25 मे एहि बातक सत्यापित बखान देवल गेल अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे खोलि कऽ अहूँ पढ़ि सकलहुँ हँ। हमरा लोकनि एखन 10 अध्याय के अध्ययन करि रहल छी। मत्तीक रचल सुसमाचार तकर 10 अध्याय 25 पद। शिष्यक गुरुक संग आ गुरुक शिष्यक संग नाता जँ समानताक अछि तऽ इएह एकटा बड्ड पैघ कथा थिक। जहन ओ घरक मालिकक शैतान कहलनि तऽ हुनक घरानाके किएक नहि कहताह। देखियौ, यह बात प्रभु यीशु मसीह अपना विषयमे कहैत छथि। देखियौ, हुनका कालमे, जाहि कालमे प्रभु यीशु मसीह अपन देही धारणाक अवस्थामे एहि संसारमे रहथि, ताहि कालमे लोक बहुत केओ हुनका बहुत किछु कहलखिन। एहि बातक ऊपर ओ एहिठाम सत्यापन दऽ रहल छथि, बखान दऽ रहल छथि। खाली एहि बातक ऊपर ध्यान राखब जे अहाँ प्रभु यीशु मसीह थिकहुँ, तहन मसीहके अहाँ जहन जिनगी प्रगट अपना जिनगीसँ नहि करि रहल छी तऽ इएह बुझियौ कि अहाँके जिनगी पर बड्ड खराब बात अछि। पवित्र पोथीमे लिखल गेल अछि, संत पौलुस कहैत छथि कि जँ हम प्रभुके अपना जिनगीसँ प्रगट नहि करि रहल छी तऽ हमरा ऊपर हाय। देखियौ, संत पौलुस एहि बातक कतेक गंभीरतासँ कहैत छथि। तैँ एहि तरहक लोकसँ नहि डरायब, किएक तऽ किछुओ झाँकलाक नहि अछि जे नहि खोजल जायत, आर नहि किछु लुकायल छैक जे नहि जनायल जेतैक। एहि बातक प्रभु यीशु मसीह बड स्पष्ट जकाँ कहैत छथि। ओ कहैत छथिन कि एहन कोनो बात नहि अछि जकरा हमरा लोकनि नहि बता सकलहुँ हँ, जकरा हमरा लोकनि नहि सुना सकलहुँ हँ। हमर मित्रवर, अहाँके जिनगी कहियो भऽ सकैछ जे गलत काज करबाक प्रति ललचैक, किएक तऽ दुनियाके झकझकौआके देख कऽ, दुनियाके खूब वैभवके देख कऽ हमरो लोकनि कहियो कहियो लालचमे पड़ैत छी। मुदा कहियो कहियो शैतान हमरो सभक एतेक निराश कऽ दैत छथि, कहैत छथि कि देखियौ, एतेक दिनसँ अहाँ प्रभु प्रभु बाजि रहल छी, अहाँके की भेटल? हुनका देखियौन, हुनका लग की नहि छनि। हमर मित्रवर, हम अहाँसँ कहै छी, हुनका लग एहि संसारिकताके भऽ सकैए सब किछु हेतै, मुदा हुनका लग जहन प्रभु नहि छनि तऽ हम कहब कि हुनका लग किछु नहि छनि। किएक तऽ संसारक चीज एहिठाम नष्ट भऽ जेतैक, सबटा चीज एहिठाम जरावल जेतैक। एहि बातक पवित्र पोथीमे सत्यापन देवल गेल छैक। जाहि बातक हम अहाँसँ एना कहियो अन्हारमे कहैत छी, ताहि बातक अहाँ इजोतमे कहियौ, आ जे काने कान सुनैत छी तकरा कोठा परसँ अहाँ कहियौक। मत्ती एहि बातक एहिठाम जोर दऽ कऽ कहैत छथिन। श्रीमान मत्ती ओ कहैत छथिन कि जँ अहाँ प्रभुके जानि गेलहुँ हँ, जँ अहाँ प्रभुक इजोतके बुझि गेलहुँ हँ, जँ अहाँ प्रभुक इजोतक संगे चलनाइ आरम्भ कऽ देलहुँ हँ, तऽ अहाँ डेराउ नहि, कोठा पर चढ़ि कऽ कहियौ कि प्रभु यीशु मसीह हमर उद्धारकर्ता थिकाह। एहि तरहेँ एहि बातक बतायल जा सकैछ जे रेडियोके माध्यमसँ अहाँ सुसमाचारक सुनि रहल छी, तहन दोसरोके अहाँ एहि बातक बता सकैत छी कि चलू हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके विषयमे सुनि रहल छी, अहूँ चलू प्रभु यीशु मसीहके विषयमे सुनू। यह बात प्रभु यीशु मसीह ठाम 27 पदमे कहैत छथि। ओ कहैत छथि कि कोठा पर चढ़ि कऽ कहियौ कि हम प्रभुक थिकहुँ हँ आ प्रभु हमर उद्धारकर्ता छथि। एकटा जाहिठाम जे कहियो मूल बात बतायल गेल छैक ओ थिक प्रभुक राज्यमे प्रवेश कराबैके इच्छा। जँ अहाँ प्रभुक राज्यमे प्रवेश करि गेलहुँ हँ तऽ एतेक स्वार्थी नहि बनू कि अपन भायके, अपन बहिनके, अपन समाजके, अपन टोलाके प्रभुमे नहि आनियौक। सबके अहाँ बता दियौक जाहिसँ अहाँके टोला, अहाँके मोहल्ला, अहाँके समाज, अहाँके परिवार सब केओ प्रभुमे आबैक। जे दैहिक तऽ नुकसान पहुँचा सकैत छथि, मुदा आत्माके घात नहि कऽ सकैत छथि। ओहि मनुखसँ नहि डरायब, मुदा ओहि मनुखसँ आवश्यक डरायब जे देही आ आत्मा दोनोके घात कऽ सकैत छथि आ नरकमे धकेलल जा सकैत छथि। प्रभु यीशु मसीह एहिठाम आत्मिक जिंदगीके एकटा सावधानीके विषयमे बता रहल छथिन कि संसारक लोक विशेष रूपे की करत कि अहाँके प्रभुसँ अलग कऽ देत, अहाँके प्रभुसँ अलग करैके इच्छा राखत, अहाँके एहन बात बता देत कि अहाँ प्रभुसँ अलग भऽ जायब। ई कोशिश कऽ सकैत अछि, मुदा एहिमे अहाँ नहि फँसब तऽ ओ की करत, अहाँके दैहिक हानि पहुँचा सकैत अछि। मुदा एहिके बादो कोनो बातक डरायके जरूरत नहि अछि, किएक तऽ आत्माके हानि नहि पहुँचा सकैछ, अहाँके दैहिक हानि पहुँचा सकैत छथि। एहि बातक बड स्पष्ट जकाँ एहि 28 पदमे बतायल गेल छैक कि पाइसँ गौरैया नहि बिकाइत अछि, एहिके बादो अहाँक पिताक आज्ञा बिनु ओहिमे सँ एकोटा भूमिक ऊपर नहि खसैत अछि। एहि बातक अहाँ 29 पदमे देख सकलहुँ। प्रभु यीशु मसीह कहै छथि कि जँ अहाँ प्रभुक संग बनल रहब, जँ अहाँ प्रभुक संग एहि सभटा बातक शिक्षा सिखैत रहब तऽ एहि सभटा बातक अहाँ बुझि सकलहुँ हँ। ई पद बड आत्मिक शान्ति देबयवला और साहस प्रदान करयवला अछि। नहि तऽ आत्माक काज कोना कऽ अहाँक जिंदगीमे होइत। छोटसँ छोट जन्तुक सभटा बातक इंतजाम प्रति प्रभु एतेक चिन्तित रहैत छथि। अहाँ तऽ मनुख छी, तऽ अहाँके लेल किया नहि सभटा बातक चिन्ता करताह। पवित्र पोथीमे एहि सभटा बातक बड नीक जकाँ बतायल गेल छैक। तेँ एहि बातक आश्वासन अहाँके दऽ सकलहुँ हँ जे प्रभु यीशु मसीह अहाँके जतेक प्रेम करैत छथि एहिसँ बेसी केओ अहाँके प्रेम नहि कऽ सकैत छथि। अहाँके माथाक सभटा बालू गिनल अछि। देखियौ कनिक एहि पदक, एहि पद बड छोट थिक मुदा एहि पदक बड महत्वपूर्ण अर्थ थिक। एक बेर हम आरो पढ़ि रहल छी। एहिठाम लिखल गेल छैक, अहाँक माथाक सभटा बालो सेहो गिनल अछि। प्रभु यीशु मसीह देखियौ कतेक प्रेम अहाँसँ करैत छथि। एकर अर्थ इएह भेलैक कि जाबे धरि परमेश्वर अहाँक संगे छथि अहाँके केओ हानि नहि पहुँचा सकैछ। सोझ अर्थ इएह भेल। दोसर अर्थमे एहि तरह बुझि सकलहुँ हँ कि ओ मनुख अब धन्य मनुख छथि जे परमेश्वरक संग रहैवला छथि, किएक तऽ हुनक रक्षा करैवला, हुनक रखवाली करैवला प्रभु यीशु मसीह स्वयं बनि गेल छथि। एहि पदक तेसर तरह हमरा लोकनि एना बुझि सकलहुँ हँ कि जतेक काल धरि अहाँ प्रभुक संग रहब ओतेक काल धरि अहाँके केओ नहि सता सकैछ, किएक तऽ ई प्रभुक इच्छा नहि अछि जे केओ अनेरे अहाँके दुख देख, केओ अनेरे अहाँके सताबैक, ई प्रभु नहि चाहैत छथि। अहाँके माय बाबू सेहो भऽ सकैत अछि कि कहियो कहियो अहाँके बिसरा देत, मुदा परमेश्वर अहाँके कहियो नहि बिसरौता। एहि बातक ओतऽ बतायल गेल छैक। तैँ अहाँ डेराउ नहि, अहाँ बहुत गौरैयासँ बढ़ि कऽ छी, सेहो एहिठाम बतायल गेल छै कि जहन प्रभु छोटसँ छोट चिड़ैके रखवाली करैत छथि तऽ अहाँ तऽ मनुख थिकहुँ हँ, किएक अहाँ लज्जित होयब। अहाँके कहियो परमेश्वर लज्जित होयबाक अवसर अहाँके जिंदगीमे नहि आबऽ देथिन। पवित्र पोथीक एकटा विद्वान एहिठाम कहैत छथि कि पिता परमेश्वर चाहै छथिन कि जे केओ हुनक शरणागत भऽ गेलनि, आब हुनक सभटा बातक ऊपर अधिकार परमेश्वरक भऽ गेलनि, तैँ केओ हुनका अनेरे नहि सता सकैत अछि। मान लियौ जँ कोनो तरहक सतावट अहाँके ऊपर आबि गेल अछि शैतानक दिससँ, तऽ एहि बातक अहाँ अपना लेल परम आनन्दक वस्तु बुझियौक, जाहिसँ जे बात परमेश्वरक दिससँ अहाँके लेल नियुक्त कयल गेल अछि ताहि बातक प्रति अहाँ भागीदार बनि जायब। एना कहियौ ओ मुकुट अहाँके भेटत जाहि मुकुटक लेल अहाँ प्रतीक्षामे बैसल छी। तैँ कहलहुँ कि प्रभु यीशु मसीह परम दयाके सागर छथि। अहाँ हुनक आज्ञाके जँ मानि रहल छी तऽ अहाँ आगाँ बढ़ि रहल छी, जँ अहाँ हुनक आज्ञाके नहि मानि रहल छी तऽ अहाँ आगाँ नहि बढ़ि रहल छी। ई एकटा परम सत्यक कथा थिक, एहि बातमे कनिको सन्देह नहि थिक। जे केओ हमरा मनुखक सन्मुख मानि लेत हुनका हम अपन स्वर्गीय पिताक सन्मुख मानि लेबनि। मत्तीक रचल सुसमाचार तकर 32 पदमे ई बात बतायल गेल छैक, 10 अध्यायके। मुदा जँ केओ हमरा मनुखक सन्मुख इनकार करत तऽ हमहूँ हुनका अपन स्वर्गीय पिताक सन्मुख इनकार कऽ देबनि। एहि बातक हमरा लोकनि 33 पदमे पढ़ि सकलहुँ। ई दोनो पद हमर भाय बहिन बड गंभीर अछि, किएक तऽ हमरा लोकनि कहियो कहियो सामाजिक लज्जाके कारणे, अपन लोकक लाजक कारणे हमरा लोकनि एहि बातक खोलि कऽ नहि बता सकैत छी वा नहि बताबैत छी कि कोना बता दियै, हमरा लोक की कहत, मुदा हम हुनका सामनामे की कहबनि, लोक कहत कि नाटक करैए, तरह तरहक बात अहाँके मोनमे होइत। मुदा जहन अहाँ एहि सत्यके बुझि चुकलहुँ हँ, जहन अहाँ एहि सत्यके जानि चुकलहुँ हँ, तऽ अहाँ खूब खोलि कऽ एहि सत्यक विषयमे दोसराके बताबियौक, आ नहि तऽ अहाँके दण्ड भेटत, जेना हमरा लोकनि 33 पदमे देखलहुँ हँ। ओकरा एक बेर आरो हम पढ़ि दै छी। मुदा जँ केओ हमरा मनुखक सन्मुख इनकार करत तऽ हम हुनका अपन पिता जे स्वर्गमे छथि हुनका सन्मुख इनकार कऽ देबनि। ई बात अर्थात हम हुनका नहि चिन्हबनि। एना एहि बातक अहाँ बाजि सकलहुँ हँ। प्रभु यीशु मसीह बाजि रहल छथि कि जँ अहाँ अपन बात मनाबैके लेल एहि बातक लोकके नहि कहैत छी, चुपचाप रहैत छी, तऽ ई बात नीक नहि अछि। प्रभु अहाँसँ कहै छथि कि जँ अहाँ सत्यके जानि चुकल छी तऽ अहाँ ले जाउ नहि, लजाबैके कोनो जरूरत नहि अछि। जे केओ माय बाबूके हमरासँ बेसी प्रिय जानैत छथि ओ हमर योग्य नहि छथि, आ जे केओ बेटा बेटीके हमरासँ बेसी प्रेम करैत अछि ओ हमर राजक योग्य नहि छथि। देखियौ, एहिठाम बड स्पष्ट आज्ञा ओ अपन चेला सबके दऽ रहल छथिन। प्रभु यीशु मसीह कहै छथिन कि ओ हमर शिष्य कहियो नहि बनि सकैत अछि, ओ हमर राजक हकदार कहियो नहि भऽ सकैत अछि कि जँ ओ मनुख अपन माय बाबूके हमरासँ बेसी प्रेम करत, जँ अपन बेटा बेटीके अपन पत्नीके हमरासँ बेसी नहि राखत, तऽ ओ परमेश्वरक राजक जोग नहि अछि। एकर मतलब ई नहि भेल कि अहाँ अपन माय बाबूके आदर नहि करू। एकर मतलब ई कहियो नहि बुझब कि प्रभु यीशु मसीह कहै छथि कि अपन माय बाबूके आदर अहाँ नहि करू, से ओ नहि कहैत छथि। मुदा दोसर ठाम लिखल गेल छै कि प्रभु यीशु मसीह एहि बातक कहियो नहि कहैत छथि कि अपन बेटा बेटीसँ अपन पत्नीसँ प्रेम नहि करू। एकर मतलब ई कहियो नहि लगायब। जाबे धरि अहाँ अपना जिनगीमे प्रभुके प्रथम स्थान नहि देबनि, ओ चाहैत छथि कि सब मनुख जाति परमेश्वरके अपना जिनगीमे प्रथम स्थान दैक, तकरा बादे ओ हुनका जिनगीमे परमेश्वरक काज देख सकैत छथि। आ जे केओ अपना क्रूस तऽ लऽ कऽ हमर पाछाँ नहि चलत ओ हमर राजक योग्य नहि छथि। एहिठाम क्रूसक अर्थ होइत अछि तकलीफ। क्रूस शब्दे अछि तकलीफक द्योतक। एहिठाम ओ कहै छथि कि जे केओ अपन क्रूस लऽ कऽ हमरा पाछाँ नहि चलत ओ हमर राजक योग्य नहि छथि, अर्थात हमर राजक योग्य नहि छथि। जँ अहाँ क्रूस लऽ कऽ चलैवला नहि छी, जँ अहाँ दुःख उठाबैवला मनुख नहि छी, तऽ अहाँ परमेश्वरक राजमे कहियो प्रवेश नहि पायब। एक गोटे कहलखिन कि यौ एहिसँ हमरा की फायदा होइत, अहाँ कहै छी जे दुखे उठाबऽ पड़त, तहन प्रभु यीशु मसीहक संग हम किएक चलब? एहि तरहक प्रश्न एक विद्वानके एक मनुख कयने रहथि। तो कहलखिन कि देखियौ, अहाँ एहि संसारमे दू तरहक सुख प्राप्त करि सकलहुँ हँ, एक आत्मिक सुख अछि आ एक अछि सांसारिक सुख। सांसारिक सुख बड कम दिनक लेल अछि वा आत्मिक सुख बहुत दिनक लेल अछि। मुदा परमेश्वर भऽ सकै जे अहाँके दोनो सुख दऽ देथिन, मुदा ई बात हम जरूर कहब कि आत्मिक सुख अहाँके जरूर भेटत जँ अहाँ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकल छी। जे अपन प्राणके बचायत ओ तकरा गमा देत, आ जे केओ हमरा कारणे प्राण गमायत ओ प्राणक पायत। ई बात 39 पदमे बतायल गेल छै। आब एहिठाम ओ एहि दैहिक मनुखक बड रूपे देख रहल छथि। ओ कहै छथि कि दैहिक रूपे अहाँ पिता परमेश्वरक पहचानैके कोशिश नहि करू, चिन्हैके कोशिश नहि करू। जँ अहाँ प्रभुके आत्मिक रूपे चिन्हैके कोशिश करबै तहने अहाँ प्रभुके ठीकसँ वा नीकसँ चिन्ह सकलहुँ हँ, वा अनेरे जँ दैहिक रूपे हुनका देखबै तऽ हुनका अहाँ नहि चिन्ह सकलहुँ हँ। केओ अपन सम्बन्धक प्रमुख नहि बना सकैत छथि, किएक तऽ संसारक जतेक सम्बन्ध अछि ओ कोनो ने कोनो स्वार्थेके कारण भेल अछि। ई बात सुनैमे कनिक नीक नहि लागत, मुदा ई बात परम सत्यक थिक। हमर भाय बहिन, अहूँ एहि सत्यक कनि सत्यापन करियौ, तहने अहाँ पवित्र पोथीके ऊपर विश्वास होइत। जँ अहाँ परमेश्वरके पूत थिकहुँ हँ, कलीसियाक सदस्य थिकहुँ हँ, तऽ एहि बातक अहाँ खूब नीक जकाँ बुझि सकैत छी पवित्र पोथीके अध्ययनक माध्यमसँ। प्रभु यीशुके संग संग चलैवला नहि छथि तऽ केओ परमेश्वरक राजमे नहि जा सकैत। पद 40 मे जँ अहाँ पढ़बै तऽ ओतऽ एहि बातक बतायल गेल छै जे अहाँके ग्रहण करैत अछि ओ हमरा ग्रहण करैत अछि, आ जे हमरा ग्रहण करैत अछि ओ हमर पठाबऽवला ग्रहण करैत अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन चेला सभक कहैत छथि कि जे केओ अहाँके ग्रहण करत तऽ अहाँ बुझि जेबै कि ओ हमरा ग्रहण करैत अछि, अर्थात यीशु मसीहके ग्रहण करि रहल अछि, आ जे केओ यीशुके ग्रहण करि रहल अछि ओ हमर पठाबऽवलाके ग्रहण करि रहल अछि। एहि बातक देखियौ कतेक स्पष्ट जकाँ बहुत सोझ भाषामे प्रभु परमेश्वर हमरा सभक बता रहल छथिन। जे केओ भविष्यवक्ताके भविष्यवक्ताके रूपे ग्रहण करैत ओ भविष्यवक्ताके बदला पायत, आ जे केओ धार्मिक धर्मी जानि कऽ ग्रहण करत ओ धार्मिक बदला पायत। एहि बातक 41 पदमे बतायल गेल छै। जँ अहाँ नीक मनुखके नीक बुझिके ग्रहण करबै तहने अहाँ एहि बातके पाबि सकलहुँ हँ, आ जँ अहाँ नहि ग्रहण करबै तऽ कोना पेबै। आउ एकटा पदक हमरा लोकनि आरो देखी। जे केओ एहि नेन्हामे सँ एक केकरो शिष्य बना कऽ एक कटोरा ठण्डा जल पियात, हम अहाँसँ बड्ड सच सच बाजि रहल छी, ओ कोनो कारणे अपन प्रतिफल नहि गमायत। 42 पदमे एहि बातक बतायल गेल छै। आउ एहि पदक एक बेर हम आरो पढ़ि रहल छी। जे केओ एहि नेन्हामे सँ केकरो शिष्य बना कऽ एक कटोरा ठण्डा जल पियात, हम अहाँसँ बड्ड सच सच बाजि रहल छी, ओ कोनो कारणे अपन प्रतिफल नहि गमायत। 42 पदमे एहि बातक बड्ड स्पष्ट जकाँ बतायल गेल छै। यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 15 अध्यायमे प्रभु यीशु मसीह एहि बातक बड्ड नीक जकाँ बता रहल छथि जे दुनिया तऽ हमरासँ घृणा कयलथि, तैँ हमर लोकसँ सेहो घृणा करत, मुदा एहिके बादो प्रभुक राज बढ़ि रहल अछि आ प्रभु यीशु मसीहक धियापुताक संख्या बढ़ि रहल अछि, अर्थात प्रभुक राज बढ़ि रहल अछि। प्रभु चाहै छथिन कि अहूँ हुनक राजाके बढ़ाबैमे एकटा भागीदार बनू, जाहिसँ अहूँक नाम जे दुनियाके बेसी बढ़ि कऽ स्वर्गीय पोथीमे लिखायत, अर्थात जीवनक पोथीमे अहूँक नाम लिखा जायत। प्रभु चाहै छथि कि अहूँक नाम दुनियाक पोथीमे नहि, मुदा जिनगीक पोथीमे लिखाबैक। हमर भाय बहिन, दुनियाक पोथीमे जँ अहाँक नाम लिखायत तो बहुत कम दिनक लेल होइत, किएक तऽ संसारक अंत होनाइ बड्ड आवश्यक थिक। ई एकटा वैज्ञानिक सत्य सेहो थिक। अहाँ एहि बातक खूब नीक जकाँ जानैत छी। जँ अहाँ प्रभु यीशु मसीहक संग रहैवला छी तऽ एहि सभटा बातक अहाँ खूब नीक जकाँ बुझि सकलहुँ। हमरा लोकनि एहि तरह देख रहल छी कि प्रभु यीशु मसीह अपन शिष्यके कोनाक शिक्षा दऽ रहल छथि कि अहाँ की करब, कोनाक जायब, कोनाक कहबैक, कोनाक कतऽ जायब, अहाँके की कहबाक अछि आ की कहबाक नहि अछि। ओहि सभटा बातक शिक्षा ओ अपन शिष्य सभक दऽ रहल छथिन, किएक ओहि सबके ओ चारू कात पठा रहल छथिन, जाहिसँ परमेश्वरक राजक विषयमे ओ सब ठाम चारू कात पसरि कऽ सबके सुनाबैक। हमर भाय बहिन, ई अहूँके लेल अछि, ई हमरो लेल अछि कि हमरा सब केओ पिता परमेश्वरक विषयमे, यीशु मसीहक विषयमे दुनियाके बताबियैक। सत्य निष्ठासँ जँ अहाँ काज करैत रहब तऽ प्रभुके प्रेमसँ केओ अहाँके अलग नहि कऽ सकैत अछि। जँ एहि काजक अहाँ सत्य निष्ठासँ नहि करबै तऽ निश्चित रूपेण प्रभुक प्रेमसँ अहाँ वंचित भऽ जायब। ई बात सुनैमे कनिक नीक नहि लागत होइत, मुदा सत्यक बजनाइ बड्ड जरूरी थिक, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक कि अहाँ पापक संगे कहियो समझौता नहि करब, पापक अहाँ कहियो बड़ाई नहि करब, किएक तऽ एहि बातसँ परमेश्वर प्रसन्न नहि होइत छथि। मुदा हमरा सभक मुख्य काज अछि परमेश्वरक प्रसन्न करनाइ। जँ परमेश्वरे नाराज भऽ गेलखिन तऽ हमरा सभक जिनगीके की उद्देश्य अछि? हम सोचै छी अनेरे हमरा लोकनि जिनगी जी रहल छी। तहन हम अहाँसँ कहब, अहूँ प्रभुसँ प्रेम करैत रहू। अब तऽ आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करैके आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। फेर दोसर दिन अहाँसँ भेँट होइत। हँ, एकटा बात जरूर कहब, पाती लिखनाइ नहि बिसरब, किएक तऽ हमरा लोकनि अहाँ सभक लेल प्रार्थना करैके इच्छा राखैत छी। तहन प्रभु यीशु मसीहक प्रेम, हुनक कृपा आ दया सैतखिन अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन।